मिथिला। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार ऑन the live. आइ दिनांक 18 सितम्बर 2024 सितम्बरके पूर्णिमा सेहो छी। सभगोटाके हार्दिक बधाई। देश के संविधान में नहीं चलेगा बुलडोजर। तऽ मतलब सुप्रीम कोर्टके फैसला भेलै हँ कि अहाँके 1 अक्टूबर तक आब जे कोनो भी एक्शनमे अहाँके जे छै से लगातार जे छै से बुलडोजर चलै छै, ओ बुलडोजर आब अहाँके नहि चलतै। ई अहाँके सुप्रीम कोर्ट जे छै से एकरा जे छै से बन्द कऽ देलकै। एहिपर अहाँके नेता प्रतिपक्ष आओर विपक्षी दल जैसे कि समाजवादी पार्टी, बहुत सारा विपक्षी दल ओकर स्वागत केलकै हँ। जेना लगातार जे छै से एगो CJI के घरके हवालेसँ जे छै से जाहि हिसाबे नरेन्द्र मोदी गेल रहथि अहाँके गणपति पूजामे, ओहो पर अपन बयान देलखिन आ कहलखिन जे छै से कुछ लोग जो है सो हमको गणपति पूजा पे भी आरोप है उड़ीसाके कहलखिन जे छै से। काल्हि हुनकर बर्थडे रहै, 74 ईयर कम्प्लीट कऽ गेलथि। काल्हिखिना हुनकर बर्थडे रहै। बर्थडे पर जे छै बहुत बड़ा जे जे खेला भेलै अहाँके सबसँ बड़ा जे छै से। आओर एगो आओर ब्रेकिंग न्यूज बता दै छी, जम्मू कश्मीरके फेज 1 मे आइ 7 गो जिलाके 24 गो सीट पर इलेक्शन भऽ रहल छै। आइ जम्मू कश्मीरमे 370 हटलाके बाद पहिलुक बेर विधानसभा चुनाव छै, ओहिठमा जे छै से अहाँके इलेक्शन भऽ रहल छै अहाँके। लेकिन काल्हि जे छै से दिल्लीमे की भेलै घटनाक्रम, आम आदमी party versus BJP, BJP versus आम आदमी पार्टीके जे कथाकालीन जे कहानी भेलै। आतिशी सिंह अहाँके नया जे छै से अहाँके CM of दिल्लीके प्रस्ताव विधायक दलके नेतामे चुनल गेलै आओर अहाँके आतिशी सिंह जे छै से बनलथि अहाँके CM of Delhi. लेकिन सवाली निशान छै जाहि हिसाबे आतिशी पर जे छै से लगातार पारिवारिक हमला कऽ रहल छै। भले अहाँके स्वाति मानेवाल जे हुनकर माताके एगो ऑडियोके शायरी केलकै, शेयर केलकै आओर ओहिपर जे छै से बराबर आरोप लगा रहल छै जे छै से अहाँके स्वाति मानेवाल। लेकिन सवाल ई छै कि वएह स्वाति मानेवाल छै जेकि राज्यसभाके सांसद छै आम आदमी पार्टीसँ, वएह आतिशी सिंह छै जेकि अहाँके CM उम्मीदवार भेलै हँ अहाँके आम आदमी पार्टीसँ। आखिर दुनू किया 2006 से दुनू सङ्गे सङ्ग छलथि, लेकिन लगातार जे छै से हमलावर भेलै किया? सवाल इहो छै कियाकि अखन जे कटाक्ष भए रहल छै, अखन जे लगातार जे बीजेपी कटाक्ष कऽ रहल छै चुनाव कऽ दैके लेल, आओर अखन जे पहिला जे वोटिंग होइवला छै हरियाणामे, तमाम अटकलों के बीच जेनाकि हमसब पिछलो वीडियोमे काल्हिओ खुना कहने रहौं जे लगातार अहाँके जे छै से सुप्रीम कोर्टके दस्तखत हस्तावेजके बाद जेनाकि बुलडोजर एक्शन बन्द भऽ गेलै। लगातार अहाँके जे छै से निर्वाचन आयोगके गाइडलाइनके अनुसार अहाँके जे छै से अपन रूल आउट नहि कऽ सकै छी, अपन आरोप प्रत्यारोप नहि कऽ सकै छी। जेनाकि अरविन्द केजरीवाल, अरविन्द केजरीवालके पूरा CM रहैत नहि ओ ऑफिस जा सकै छलथि, नहि पार्टी ऑफिस सॉरी, नहि अपन CM कार्यालय जा सकै छलथि आ नहि जे छै से कोनो भी तरहके काज कऽ सकै छलथि। ताहि दुआरे हुनका जे छै से पोल्ट्री CM कहल गेलै। हुनकर जे छै से इस्तीफा देने, जखन अहाँ कोनो काजे नहि कए सकै छी, नहि अहाँ CM कार्यालय जा सकै छी, तखन अहाँ करब की? ताहि दुआरे ओ अपन इस्तीफा देलखिन। आओर इस्तीफाके बाद जे छै से आतिशी जे छै से अपन अहाँके नया CM बनलै अहाँके कतऽसँ, दिल्लीके। लेकिन आतिशीके बारेमे बता दू, ज्यादा कैरियर नहि छै, 12 साल पुरानी आम आदमी पार्टीके पार्टी छै। आओर जब लगातार हम बता दी पिछला इतिहास यदि आम आदमी पार्टीके देखियौ तऽ 67 गो सीट 63 गो, that means कि 2020 में 63 गो सीट, 2015 में 67 गो सीट जीतल है आम आदमी पार्टी। ओ आम आदमी पार्टी जेकि आन्दोलनसँ आयल है, अन्नाके आन्दोलनसँ आयल है, लोकपालके बिल पर आयल है, ओ आम आदमी पार्टीके 12 साल पुरान आम आदमी पार्टी मात्र छै। आओर लगातार अहाँके जे छै से CM जे छै से चेहरा छै ओकरा पास। लेकिन एहिठमा इएहठमा बीजेपीके बात कहू, 26 सालमे कोनो एहन नेता नहि भेटलै जे बीजेपीके CM उम्मीदवार होइ। अखन जे नया पर जो उभरता हुआ सीता जेनाकि हर्षवर्धनके अहाँके ओहो सबके याद हैत, केन्द्रीय मंत्री प्लस स्वास्थ्य मंत्री हर्षवर्धनके जे छै से बना गेलै पिछला, लेकिन हर्षवर्धनोके कार्य भेलै। तकर बाद मनोज तिवारी जे सांसद रहि गेलथि, मनोज तिवारी, मनोज तिवारियो पर जे बात करी तऽ मनोजो तिवारी कोनो एहि टाइपके नेता नहि छथि जे अपन सीट बचा पेलथि, लेकिन ठीक छै, लेकिन CM के अखन तक 26 सालके इतिहासमे बीजेपीके पास कोनो एहन पार्टी नहि छै जे अपन अहाँके CM के उम्मीदवार होइ अहाँके आओर दिल्लीके बचा सकै। सवालिया निशान छै जे जे स्टेटके जाहि कालमे 2014 में नरेंद्र मोदी को उभरता हुआ सितारा कहल जाइ छलै, वएह 2015 के इलेक्शनमे आम आदमी पार्टी एगो नया पार्टीके 67 गो सीट भेटलै। फेर सेकंड फेजके बात करू, 2020 के बात करू, ओहो टाइममे 2019 में फेर मोदी जे छै से चुनि कऽ एलथि, लेकिन ओहिठमा दोसर जगह आम आदमी पार्टी अहाँके 63 गो सीट जीत गेलै। तऽ कहैके मतलब जे छै से बीजेपीके आओर कांग्रेसके तऽ कोनो बाते नहि, कांग्रेसके तऽ सुपड़ा साफ भऽ गेलै, 10 सालमे एगो विधानसभा सीट नहि जीत गेलै। लेकिन ओहि पार्टीके हम बात कहल जेकि अपने आपके सबसँ बड़का पार्टी कहल जाइ छै बीजेपी। बीजेपीके कोनो एहन चेहरा नहि छै आ कोनो एहन नेता नहि छै कि बीजेपीके दिल्ली प्रदेश मे जे CM के उम्मीदवार होइ प्लस अहाँके जुबली। लेकिन कटाक्षके यदि बात करू तऽ लगातार काल्हिसँ जाहि हिसाब आतिशी सिंहके जे छै से नया पार्टीके स्टार्ट भेल तऽ बहुत सारा एक्शन आओर रिएक्शन चलि रहल छै दुनू भी पार्टीमे। सवाल ई छै आतिशी सिंहके यदि कैरियरके बात करी, ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटीसँ अपन ग्रेजुएट केने छथि, पढ़ल लिखल छथि। किछु दिन जे छै से मनीष सिसोदियाके सलाहकार रहथि, तकर बाद मनीष सिसोदियाके सलाहकारके बाद जे छै से फेर अहाँके जे छै से मनीष सिसोदियाके जेल गेलाके बाद 2019 पिछला सालसँ ओ अहाँके जे छै मनीष सिसोदियाके डिपार्टमेंट प्लस जे भी हुनकर डिपार्टमेंट लगभग 16 गो डिपार्टमेंट हुनका अन्दरमे रहै आ 16 गो डिपार्टमेंटके जे छै से मने अहाँके आतिशी जे छै से देखैत रहथिन। तकर बाद जे हिसाब अरविन्द केजरीवाल जेल गेलै, अरविन्द केजरीवालके जेल गेलाके बाद जे हिसाब आतिशीके जल बोर्डके रहै, जल बोर्डमे कमी लगातार रोड पड़नाइ, आम आदमी पार्टीके जेना लोकसभा इलेक्शनमे आम आदमी पार्टीके परेशान कऽ गेलै, तकर बाद जे छै से अहाँके आतिशीके अपन रोड पड़नाइ, अपने आपके सबूत केनाइ, तऽ बहुत सारा एहन कथा कहानी भेलै जाहिमे आतिशी सिंह अपन बेखूबीसँ उठतै। ताहि दुआरे आइ आम आदमी केजरीवालके दहिना हाथ कहल जाउ, विधानसभाके अध्यक्ष विधायक दलके नेता चुनल जायत, ओ अहाँके आतिशीके बनल गेलै। सवाल इहो छै जाहि हिसाबे बी जे पी कटाक्ष कऽ रहल छै, जाहि हिसाबे बी जे पी इलेक्शनके बात कहि रहल छै, वएह बी जे पी जे छै से जे पिछला हम 10 सालके रिकॉर्ड तकलहुँ अहाँके 2015मे 3 गो सीट आ 2020मे 7 गो सीट अहाँके विधानसभामे जीतल, 10 गो सीट डबल डिजिटमे 10 सालमे 10 गो विधानसभा सीटमे जीतल छै। वएह ठमा यदि हम आम आदमी पार्टीके उभरता हुआ जे हिसाब नया पार्टी लॉन्च भेलै, हड़ताल केलकै, स्ट्राइक भेलै, रोडपर जन्तर मंतर पर सुतलकै, ओ पार्टी लगातार जे छै से 10 सालसँ अपन दिल्लीपर राज चलै छै। मोदी मैजिक हर जगह चलै छै, मोदी मैजिक हर विधानसभामे चलै छै, बिहार होइ, उड़ीसा होइ, या महाराष्ट्र होइ, या हरियाणा होइ, लेकिन वएह मोदी मैजिक दिल्लीमे नहि चलै छै। ताहि दुआरे आइ बी जे पी के ई हालत छै कि दिल्लीमे 26 साल तक सी एम के पर बैसनाइ जे की कहै छै, यदि शीला दीक्षित गेलाके बाद कांग्रेसके क्रियाकलाप गेलाके बाद आम आदमी पार्टी एलै तऽ लगातार 27 6 30 4 दशक अहाँके शीला दीक्षितके, 2 दशक अहाँके केजरीवालके, 6 दशकसँ दिल्लीके मुख्यमंत्रीके चेहरा नहि तऽ बी जे पी के पास छै, ना ही जे छै से कांग्रेसके पास छै। कांग्रेसके तऽ सुपड़ा साफ कऽ देलकै लगातार। लेकिन अखन जे पैराग्राफ जे एलै हँ, जे हिसाबे जे पैराग्राफमे अहाँके जम्मू कश्मीरमे इलेक्शन भऽ रहल छै, बार बार कहि रहल छी, हरियाणामे इलेक्शन भऽ रहल छै, लेकिन आम आदमी पार्टीके इच्छा छै कि नवम्बरमे इलेक्शन हो। तऽ आखिर नवम्बरमे इलेक्शन हेतै जे पार्टी जे बी जे पी अहाँके झारखण्ड आ महाराष्ट्राके इलेक्शन नहि करबा रहल छै अहाँके अखुनका सेशनमे चारू स्टेटके, ओ बी जे पी केना जे छै से तैयार भऽ जेतै, सवालिया निशान छै। आम आदमी पार्टीके नेता अरविन्द केजरीवाल ऑलरेडी पहिनहिए कहि चुकल छै कि महाराष्ट्र प्लस झारखण्डके सङ्गे इलेक्शन करबाक चाही अहाँके दिल्लीमे, लेकिन हेतै कि नहि हेतै ओ तऽ सवालिया निशान छै। लेकिन अखन यदि इलेक्शन भऽ जाय तऽ ओहिके लेल विधानसभा भङ्ग करऽ पड़तै, विधानसभा भङ्ग करैके लेल फेर तकर बादे इलेक्शन हेतै, सवाल इहो छै। यदि विधानसभा आम आदमी पार्टी भङ्ग करतै तकर बाद इलेक्शन, सवाल दुनू पार्टी पर छै। जे पार्टी कहि रहल छै इलेक्शन करबा दियौ, तऽ ओ इलेक्शनके लेल पहिने अहाँ पहिने वर्तमान जे जे विधानमण्डल छै, विधानसभा छै, ओकरा भङ्ग करऽ पड़तै तखन हेतै। जेनाकि जम्मू कश्मीरके स्थिति देख लियौ, आइ जम्मू कश्मीरके भेलाके बाद सुप्रीम कोर्टके आदेशके बाद आइ इलेक्शन भऽ रहल छै। 10 सालके अपन आइ 370 हटलाके बाद 7 जिलोमे 24 गो सीटपर इलेक्शन भऽ रहल छै। A S I chief engineer रशीदके केना अन्दर देल गेलै, फेर ओ A P chief engineer Rashid फेर जे छै से मैदानमे उतरल छथि, 24 गो जिलामे। तऽ कहैके मतलब 10 सालके बाद चुनाव जम्मू कश्मीरमे भऽ रहल छै। लेकिन अरविन्द केजरीवालके जे रोल छै, अरविन्द केजरीवाल आम आदमी पार्टीके जे स्टार्टअप छै ओ दिल्लीसँ छै आ दिल्लीमे लगातार ओ कहबे केलहुँ जाहि टाइममे मोदीके छवि फ्लाइंग जोनमे रहै 2014 2019मे, वएह ठमा दिल्लीके अन्दरमे बी जे पी के किछु नहि भऽ सकलै, ऊपरसँ लॉसे भऽ गेलै, सवाल इहो छै। दोसर जे ब्रेकिंग न्यूज रहै, कोलकाता रेप केसमे जे स्थिति भेलै, जे काल्हिखना सुनवाइ भेलै, ओहिमे सी जी आई चंद्रचूड़ कहलखिन जे वेस्ट बंगाल पुलिसके जे जे हिसाबे 27 मिनटके ऑडियो रिकॉर्डिंग देने छै, ओहि रिकॉर्डिंगपर बात कहलखिन। सङ्गे सङ्गे तेसर न्यूज जे काल्हि प्रधानमंत्री मोदी अपन बर्थडेमे जे छै से उड़ीसामे अपन जनसभा सम्बोधित कयलथि, ओहिठमा अहाँ गणपतिवला सी जी आई वला फोटोपर गणपति पूजापर अपन बातके रखलथि। तेसर यदि बात करी, लेबनानमे काल्हिखना भेलै। आब जम्मू कश्मीरमे लगातार कहबे केलहुँ लगातार इलेक्शन छै आओर जम्मू कश्मीरमे इलेक्शनके फेज चलि रहल छै आ फर्स्ट फेजके 24 गो सीट छै। जम्मू जम्मू कश्मीरके उम्मीदवार अहाँके यदि बात करी, बी जे पी 16 गो, पी डी पी 21 गो, एन सी 18 गो, कांग्रेसके 9 गो। लोकसभामे यदि बात करी, नेशनल कॉन्फ्रेंसके 36 गो भेटल रहै, बी जे पी के 9 गो भेटल रहै। फेज वनके यदि जिला वाइज बात करी, आइ जे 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 सीटमे छै 7 गो सीट पर 24, अनंतनागमे 7 गो, पुलवामामे 4, कुलगाँवमे 3, सोफियामे 2, किश्तवाड़मे 3, डोडामे 3 आ रामबानमे 9। फेज वनके उम्मीदवार यदि हम बात करी, आइ जम्मू कश्मीरमे कोन कोन उम्मीदवार अहाँके छै, तऽ पुलवामा सीट, किश्तवाड़ सीट, डोडासँ 3 गो सीट पर छै, सोफियाके 2 गो सीट पर छै, रामबानके 2 गो सीट, अनंतनागके 7 गो सीट पर आइ छै, पुलवामाके 4 गो सीट पर अहाँके इलेक्शन स्टार्ट भऽ चुकल छै। शान्तिमय होइ पहिला चरणमे 7 गो जिलामे 24 गो सीट शान्तिमय ढङ्गसँ होइ, इएह उम्मीद छै सरकारोके, इलेक्शनो कमीशनके। जे हिसाबे इंजीनियर रशीद लगातार अहाँके जे हिसाबे कहि रहल छै, जे हिसाबे हुनकर बातचीत चलि रहल छै, तऽ पुलवामा आ अनन्तनाग ई मेजर सीट कहि सकै छी। एहिठमा बीजेपी की खाता खोलतै कि नहि खोलतै, ओ तऽ देबैवला छै। किश्तवाड़ामे, डोडरामे, सोफियामे, रामबनमे, अनन्तनाग, पुलवामा, लेकिन लगातार पुलवामा अहाँके ऑलरेडी अटैकमे फेमस रहैए। तऽ कहै देखैवला बात छै, विधानसभा इलेक्शनके पहिला फेज जम्मू कश्मीरमे 10 सालके बाद भऽ रहल छै आ लगातार हमसभ दिल्लीके अपडेट कहिए देलहुँ। हरियाणामे यदि बात करी तऽ हरियाणामे अहाँके 5 अक्टूबरमे इलेक्शन छै आओर अहाँके जे छै से काउंटिंग छै दुनूके, जम्मू कश्मीर प्लस हरियाणाके 8 अक्टूबरके छै। आब यदि बात करी गठबंधनके, यदि त्रिशंकु विधानसभा यदि हरियाणामे बनै छै या जम्मू कश्मीरमे, जम्मू कश्मीरके हर चीजके यदि बात करी, जम्मू कश्मीर लोकसभा रिकॉर्ड वोटिंग भेल रहै, 370के दोसर चुनाव जे पैसा बदलता तस्वीर भेटलै। तऽ 370 हटलाके बाद जम्मू कश्मीर दोसर चुनाव छै, पहिला चुनाव जेनाकि लोकसभाके भेलै आ दोसर चुनाव विधानसभाके छै। तऽ देखैवला बात छै एन सी आओर नेशनल कॉन्फ्रेंस पी डी पी के बहुमत केना साथ दै छै, केना कहै छै। लेकिन सवालिया निशान इहो छै कि बी जे पी के लेल हरियाणा प्लस जम्मू कश्मीर कते इम्पोर्टेंट छै। लगातार अमित शाहके प्रोग्राम भेलै अहाँके, लगातार अहाँके मोदीजीके प्रोग्राम परसू खुना भेलै हरियाणामे, काल्हि केना होइ छै जम्मू कश्मीर प्लस हरियाणामे अमित शाहके प्रोग्राम भेलै। लगातार जे हिसाब 370के मामला छै तऽ देखैवला बात बी जे पी के फुल एंड पावर पावर लगा देने छै। आखिर ई दुनू विधानसभा बी जे पी के हाथमे रहतै कि नहि रहतै, जम्मू कश्मीरमे बोहनी बट्टा हेतै कि नहि हेतै, हरियाणामे तेसर फेज तेसर बेर खट्टर सरकारके बाद सैनीके सरकार बनतै कि नहि बनतै, ओ तऽ सवालिया निशान छै आओर ओ तऽ अबैवला काउंटिंगके दिनमे तय करत। धन्यवाद सब गोटाके। ई छलै ब्रेकिंग न्यूज आ मॉर्निंग न्यूजके टाइम। सब गोटाके नमस्कार, जय मिथिला, जय बिहार, धन्यवाद।